क्रोध। क्रोध केकरा नहि अबै छै? मनुष्यके स्वाभाविक बात छै मनुष्यके लेल, किया तऽ क्रोध पीत तऽ सभके लहरै छै, सभके अबै छै। मुदा हर एज ग्रुपके मे देखल जाइ छै क्रोध। मुदा कहल जाय तऽ किशोर अवस्थामे किछु बेसिए देखल जाइ छै, किया तऽ यदि केओ बड़का छथि, हुनका सभके क्रोध अबै छै तऽ मैच्योर रहै छथि, कंट्रोल करऽ सकैत रहै छै कतेक आदमी। मुदा जे किशोर अवस्थामे जे रहै छै बच्चासभ, हुनका सभके जे क्रोध अबै छै तऽ हुनका सभके पते नहि रहै छै कि रिएक्ट केना करऽके छै, हमरा भऽ की रहल अइ। भऽ सकै बहुतो एहि सभके कारण होइ छै, जेकि ओसभ कन्फ्यूज रहै छै, हार्मोन्सके चेंजेस रहै छै, मानसिक शारीरिक बहुतो परिवर्तन सब होइ छै। ओहू सबके कारणसँ हुनका सबके मूड स्विंग सब भेल, जेकि पते नहि रहल केनाके रिएक्ट करऽके छै। बेसी छोट छोट बातपर चिड़चिड़ाइ लगली, छोट छोट बातपर खिसियाए लगली, छोट छोट बात सबपर सामान सब फेकऽ लगली। पीत लहरै छै तऽ ठीक छै, मुदा बेसी जे यदि होबऽ लागल आ नियन्त्रणसँ जे बाहर होबऽ लागल, तखन तऽ ई नष्ट कऽ दैए, तखन तऽ ई नष्ट कऽ कऽ धऽ दै छै। आब एहिके लेल तऽ की होइ छै तऽ आब बेचारा गलती तऽ ओकरो सबके नहि छै, ओकरा सबके अपने नहि पता छै कि हमरा सङ्गे भऽ की रहल अइ। ओहिके लेल तऽ ओकरा सिखायल जेतै, सिखेबै, ओकरा सङ्गे बात करऽके प्रयास करबै। ओकरा सबके एकेडमिक प्रेशर रहै छै, पारिवारिक तनाव रहल, सेहो भऽ सकैए। तऽ साथी सब सङ्ग दबाव रहल कि साथी हमरा नहि बजायत या बहिष्कार करत, या साथी जे करै छै से हमहूँ किए नहि करऽ पाबै छी। सेहो सब बहुतो किछु एहन होइ छै जेकि हुनका सबके अपने पता नहि रहै छै कि ई सब भऽ की रहल छै। मुदा जे हुनकासँ पैघ रहै छथिन, हुनका सबके तऽ पता हैत। हुनकासँ बैसिकऽ बातचीत करियौ, सिखबियौ, कहियौ कि की सब छै, ई सब एना किया होइ छै, कंट्रोल केना कयल जाय। यदि अहिना बुझा रहल अइ तऽ एक्स्ट्रा वर्क सबमे ध्यान लगाउ, क्रिएटिव आर्ट सब करू, जे अहाँके अबैए कला अइ सेहे करू, योगा मेडिटेशन सब करू। मुदा यदि किशोर अवस्थामे किश एकटा किशोर वा किशोरीके एहन पीत लहरै छै या ओ कंट्रोल नहि भऽ रहल छै या एहन किछु कऽ रहल छै, चिड़चिड़ाइ छै, खिसियाइ छै छोट छोट बात सबपर, तऽ जे हुनकर पैघ सब छथि, जे हुनकासँ बड़का छथि, हुनको सबके बनै छै कि हुनकर जे बातके कनि बुझि देबाक चाही, ओकरापर ओनाकऽ नहि खिसियाके चाही, कनि समझाइएके होइ तऽ ओकर समझाइएके समझायल जाय, बतायल जाय।